कते घून लागि गेल है बुझाइ छै मिल के बदला घरे में आटा आटा कऽ देले है। एक रति ध्यान एनी ओनी भऽ गेल तऽ सब गहूम सुन के पी पा के बैठ जाही घून। बुझाइ जिला के घून हमरे गहूम में चलि आयल, आरो घर में है गहूम कि नहीं है। आधा तऽ निकले गेलै। ए कथी आधा निकलि गेलै? कथी निकल गेल देखी ने, गहूम भी पूरा पी गेल मैं। भैंसी दुहली है? ये भैंसी दुहली नहीं तऽ कथी ओहि भर सबे है से। आ सुनू ना। कथी सुनू? हे सुनू नहीं नी। कथी कहै छी? कहलिए दोस्त आवे वाला है घर में। तऽ हम कथी करिए? चाय उई के कनिका व्यवस्था कर देती है। हमरा अपने एते धंधा कर पड़ल हवा, चाय के व्यवस्था अपने करू, हमरा से नहीं होई। रे हम चाय बनैती है तो बनाइए लेती ना। तो हम अपन ई गहूम फटका नहीं छोड़ के अहाँ के अब चाय बनाबे जाओ। कनिका देर रख दियो ना, रे दोस्त आवे वाला है। ओ मिता, ओ घरे छियो। वाह देखी चलो ओले बहुते दिन के बाद आयल है दोस्त। देखियो अभी मुंह तू नहीं फुलाओ, दोस्त आयल है, बात बुझली कि नहीं? कथी कहू अहाँ के तो हमरा कुछ। हाँ दोस्त आबै छी। आय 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 आय। रुकू नहीं, छोड़ दियो ना, अहाँ जाओ ना। चाय कनी निमन से बनाए। हाँ, बना। हाँ दोस्त आबै छी। दोस्त, ओ दोस्त। हाँ हाँ दोस्त। आहा नमस्कार नमस्कार। आहा, हा, नमस्कार नमस्कार। कहू केना छी? एकदम ठीक छी। अरे अपने हमरा याद करब आ हम नहीं आब, ई तऽ बड़ी दूर के बात भेलै ना। अपने जे अयली हमर घर पवित्र भऽ ठीक गेल। छै, ठीक छै। आयल जाउ, आयल जाउ, बैस। आउ मिता, बैसल जाउ। हम लबै छी अपन दोसर कुर्सी। बैसू बैसू बैसू। मिता और की समाचार सब छै? एकदम एकदम अहाँ के कृपा है हमरा सब पर। अब सब भगवती भगवती के कृपा। अपने जे अबै छी कह के मालूम भेल ना? जी, जी। तऽ एकदम तुरंते हम अपने भैंस लेने छियै, प्योर दूध के चाय बनबेने छियै। चाय? हाँ। ओ, चाय जतऽ जाइ छी ततऽ चाय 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 चाय, पेट में गैस बनि गेल है बुझली। चाय छोड़ दे। चाय छोड़ दिए? हाँ चाय छोड़ दे। नीक दूध के है। ना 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 नहीं कोनो बात है, अपन घर है, एहिमे कोन बात है, काल्हो हेतै परसों हेतै। अरे 3 कप चाय भऽ गेलै। अच्छा अच्छा। बुझली? गैसो कनि के- मेरो कनि बढ़ल जाइ है तऽ गैस के समस्या भऽ जाइ। अपने बल्कि एक गिलास पानि जे भऽ जेतै। ए, सुनू ना, सुने ना है, कहलिए चाय छोड़ देते, एक गिलास पानी लऽ के अतै मिता के लागी, कनी जल्दी आओ। मिता और सब केना की है? बड़ नीक बड़ नीक। अभी समय देखियो पूजो के चलि एलै। हाँ, हाँ। अपनो कार्यक्रम भऽ रहल है, मूर्ति उर्ति छोटका तीज बनाइए लै छियै। हाँ से तऽ बाजी कृष्ण अष्टमी में ई सरस्वती पूजा में बढ़िया कमाई भेल है। की होते पहले जी का थोड़ी न है मिता, से पहले जी का है कोनो चीज भरो ना। बर्तन जे बनबैत होबै तऽ ओहिमे ततेक जरना लगै छै, बड्ड बड्ड लगै छै। नहीं आ अपना सुनाओ के ने? अपना ए जा जा अब भगवती जी के दया सब ठीक। ओ मिता एगो बात कहो। हाँ? अपने जे एते दिन से हमरा अहाँ के दोस्ती है। हाँ। है कि नहीं से कहो? हाँ, से कते दिन से कहो? बहुत दिन से है ना? वर्ष कहियो ना। हाँ। हाँ, 300-3500 वर्ष भ गेलै। नहीं। हाँ? अब मिता एगो बात। दुनू के लाइन कनी फरक भ गेल। हम पंडिताइन लाइन में चलि गेली आ यहाँ अपना कृषि के लाइन में चलि गेली। जी। पढ़ाई लिखाई दुनू के के अधूरे भेलै। हाँ। अच्छा अच्छा। आ नमस्कार नमस्कार। भोजनो कहबै कऽ लै लागी। अभी आयल छथिन देखियौ ना, बात हेतै ना। बुझाइए 500 फीट के पानी यौ। हाँ हाँ पानी तो अपने के हमर 500 तो नहीं है, 350 फीट के है। अच्छा अच्छा पानी बहुत बढ़िया है। आ जलपानो के व्यवस्था करवा दै छी। नहीं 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 नहीं। आ भेंट घाट भेलै, आब कहले बहुत दिन मिता से भेंट घाट भेला भऽ गेल, एके बाजी कए वर्ष भऽ गेल छल। अहाँ सब ताहले गप करू, हम कनी भीतर जाइ छी। अच्छा अच्छा। होतै? हाँ दे जाओ। हाँ मिता अपने के हमर दोस्ती कते दिन से से कहू? आब लगभग 30-35 से कम नहीं हेतै। हाँ। ऊपर जहाँ तक हेतै। अहाँ पूजा अजा सब चीज कऽ के भगवान के एकदम साक्षात भऽ गेल छी अपने। रे अपने के देखै छियै ने, हम पूरा भगवान के देख रहल छी। से तऽ भगवती जी के कृपा। कहऽ की चाहलियै, कनि स्पष्ट कहू ने। कहलियै मिता, हाँ। अपने तऽ भगवान से साक्षात दर्शन हेत होते ना? से तऽ होइ छै। आ दोष के नहीं करेबे अपने? अपने भगवान के दर्शन करऽ चाही। हे दोष, सब कर्म भऽ गेल, दुख सुख जेल तऽ नहि भेल, नेल बेल जे कहिए सब चीज भऽ गेल, मुदा एगो इच्छा रहि गेल, जेना अपने भगवान के जे दर्शन करै छियै तेहने हमरो जे भऽ जाय मिता, कृपा भऽ जेतै। मिता के किछु जे छै लाइन में लाबऽ पड़तै। भगवान के दर्शन बड़का भारी चीज नहीं, लेकिन एगो बात छै, एहि आत्मा के पवित्र नजर से देखऽ पड़तै। ओ मिता, अपने नहीं जानै छी हम केहन लोक जानै छियै। छी। आ एगो बात, भगवान के जे दर्शन करबै तऽ खाली हाथ से नहीं करू, हम रिक्वेस्ट करब। कहै छी खाली जायब तऽ खाली आयब, आ किछु लऽ के जायब तऽ लऽ के आयब। ई बात दिमाग में धऽ लिअ, कहियो कतौ जाय तऽ खाली नहीं जाय। हेतै मिता, हेतै रे, खाली हमहूँ नहीं करबै। अपने किछु दक्षिणा रूपी किछु व्यवस्था कऽ लिअ। दक्षिणा? हाँ। भऽ एकर जेतै। बाद हम भगवान के दर्शन करा देब। भऽ जायत। कहिया दर्शन करा देब? अहाँ हमरा जहिया करू, आइ तऽ नहि भऽ सकैया। आइ किया? आइ कनि किछु व्यस्तता में छी। अच्छा। किछु हमहूँ भगवान के आराधना करब। तऽ अपना कहल जाउ, की की से की की चीज सब हमरा सामग्री सब तैयारी अपने करऽ के पड़तै? दक्षिणा में की जुड़तै वएह व्यवस्था कयल जाय। कहल जाय ने। देखू मित्र, अरे अनंत चीज होइ छै, जतेक अहाँ सक्षम भऽ सकी भगवान प्राप्ति के लेल, जतेक सक्षम भऽ सकै छै ओतेक अहाँ कऽ सकै छी। अहाँके ज्यादा खुशी अइ भगवान के प्राप्ति, सवा भरि सोन दान कऽ लिअ, ओहू से नहि होइ छै तऽ दूटा गाय दान कऽ लिअ। ओ मिता, सोना छोड़ियौ आ गाय हमरा लग है नहि, दूगो बैल दूरा में है। हाँ, उ दू दुनू बैल अपने के दान कऽ दै छी, हेतै ना? बैल? हाँ, लेकिन हमरा दर्शन करा दिअ प्रभु से। बैलो के की करबै, लऽ के बेच लेबै, दोसर कोन उपाय है? जे हे हाथ से हे। आ आ, होतै मिता, होतै। हेतै। बहुत से भऽ जेतै। तब जरूर जरूर। अपने काल्हि के लेल तैयार रहू। अच्छा। अखन हमरा जाय दिअ, कनि एगो जजमेंट काम में जाय के। अच्छा मिता, अच्छा। तऽ नमस्कार तऽ। हाँ? तऽ काल्हि के हमर इंतजार रहतै नहि मिता? हेतै हेतै हेतै, ल हम काल्हि यही टाइम में चलि आयब। हेतै मिता, हेतै। हेतै। ओ मिता, की अहीं एगो पंडीजी ते हमहूँ कुमार पंडीजी छियै। हमहूँ जे दूगो जोड़ा बैल कहने छियै से अहाँके हम देबे टा करब। अहाँ काल्हि आउ, दर्शन पहिले कराउ, काल्हि मालूम भऽ जाय कि बाभन पंडित चलाक कि कुमार पंडित चलाक, काल्हि होतै। हरिओम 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 हरिओम। अमिता कहले है, टाइम देले है, अमिता घरे जाना जरूरी भऽ गेल है। श्री राम श्री राम, जय भगवती जय भगवती। प्रणाम पंडित जी। आहा, की हाल? ठीक छै। कनि हम धरफड़ में छी कनि। कतऽ चलि देलियै अपने? ओ एगो अमिता ओहि जगह कनि जे छै बातचीत छै कनि। हम आयल छली जे घरे हमरा बे सत्यनारायण भगवान के पूजा राखि देलकै यऽ। हाँ। तऽ कहलियै अपने जे नहि जेबै तऽ केना होतै? नहीं नहीं नहीं, कोनो बात नहीं, आइ छोड़ि दियौ ने, काल्हि कऽ लेब, कनि बड जरूरी काज छै। केना होतै तऽ आइ पंडित जी? ओना दिनो आइ ओतेक ठीक न है, आइ शनिचर दिन है, ओते ठीक न है, बुझली? सत्यनारायण भगवान के पूजा तऽ कहियो होइ ओ है ने? तऽ होइ छै, लोकन बाध्यता बस करै छै, तखन पात्र जेहे कहतै सेहे करब। यौ से पंडित जी, यौ आइ के समय में जब रखलियै हम आ साथ नहि देबै तऽ हम सब दोसर दिन अहाँके खोजब। तब तऽ आ खोजुआ नहि खोजुआ, हमरा कनि जरूरी है, अहाँ कनि हमर बात बुझू। मुदा आइ नहि जेबै अहाँ? आइ हमरा बुते टाइम नहि भेटत। यानी के हम कहै छलियै जे चलती, आब हमरा दोसर फेर बौआ पड़तै, हम कतऽ कतऽ नहीं नहीं बौआएब? नहीं नहीं, वही लागे बुआई पढ़ेबे नहीं करते, हम ही चलि आयब। आइ छोड़ि दियौ ने अहाँ, काल्हि कऽ लिअ ने, काल्हि बहुत शुभ दिन ये, बुझली कि नहीं? अच्छा ठीक है, घरे जाइ छी, कहीं मान गेलै तऽ ठीके है। मानबे करते कि कहबे पंडित जी ना कहलखिन गाय बोलू नहीं करे के। लेकिन नीक नहीं होइए पंडित जी। आइ अपने के जे शुभ मुहूर्त छै ने, जे अहाँ के 11 बजे तक मात्र रहते। हाँ। बुझलियै? आ 10 अहाँ के बाजि गेलै, 1 घंटा में अहाँ कथी कथी सब करब? अपने जेबै तऽ भऽ जेतै ने? नहीं, 1 घंटा टाइम ओहि जगह जरूरी है। अपने हम कहै छी ने आइ छोड़ि दियौ, काल्हि अपने आउ। अच्छा, कल हम अपने के काज कऽ देबै। आ कथी ला दोसर ला जायब हैरान होबऽ के लेल? हम जब छैहे छी तऽ अहाँ दोसर ला किया हैरान हो? तऽ अपने के कहै छी तऽ जेबो नहि करब। कहै तऽ आइ छोड़ि दियौ, आइ दिनो ठीक ना है, आइ बुझबे नहि करै छी अहाँ। जब हमरा पर विश्वास करै छी। अच्छा ठीक है, हम जाइ छी। आइ नहि कोनो बात करब होतै। काल्हि के लेल। हाँ, हो होतै, लिअ। होतै, प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम।